आइ के रेसिपी है झोल मोमो। कते ठंडी हो गेल आब, बाप रे, पानियो पड़े हो ना। आब हम होटल खोल सकै छी। हे गाइस, गुड मॉर्निंग तऽ नहि कहऽ पड़लै, गुड आफ्टरनून कहऽ पड़लै, कैलाकि 2 बजि गेलै दिनके और मौसम देखबै बुझाइ जेना 5 बजलै, भोरके 5। एते ठंडा है, हाथ कटवाए एते, कथी कहू, बहुत ठंडा है। और ठंडामे दिमागमे एलै कि ठंडामे कुछो स्पेशल भऽ जाय नाश्ता। खाना तऽ नॉर्मल सादा खयने छली भोरमे, तऽ अखन नाश्ता भऽ जाय। आओर आइ काल्हि हमरा नया नयामे सेफ बनऽके जुनून, सेफ बनऽके शौक चढ़ल अइ। तऽ हम घरमे रहै छी तऽ किछो ने किछो बनाकऽ सबके खिएबे करै छी। हम मात्रे नहि खाइ छी, एहिमे हमर मात्र स्वार्थ नहि हइ गाइज, हम सबके खियाबै छी। तऽ चलू, आइके रेसिपी हइ झोल मोमो। अहाँ सबके पता होतै कि नहि, नेपालके एकदम फेमस ट्रेडिशन डिश डिश है कहू। आओर ओहिके लागि हम तैयार कऽ लेने छियै बन्धा कोबी, मतलब बन्धा गोभी, हमसब कोबी कहै छी, टमाटर, शिमला मिर्च, तेनाहिते कैरोट मीन्स गाजर, प्याज, लहसुन आदि, एम्हर ओम्हर फल्लाँ ढिकाना सब चीज। आओर पनीर से, पनीर सेहो फिलिंग, मोमोके फिलिंगमे पनीर सेहो पड़तै। आओर मोमो हमसब घरेमे बनबै छी, मतलब बाहरो बाहरमे नहि खाइ छी हमसब मोमो। कहियो बनाबऽके मन, मतलब खाइके मन भेल तऽ घरेमे बनैली। आओर आटाके बनबै छी, गहूम आटाके, मैदाके नहि बनबै छी, मैदाके अनहेल्दी होइ हइ। आओर ताहिके बाद चाउमिनो हम सकबर गहूमेके बनाबैके कोशिश करै छी, रोटी जकाँ बेलके तब बनबै छी। लेकिन ओ कहियो काल मैदाके चाउमिन खा लै छी, लेकिन ओहि दिन जे बनेने छलियै ओ आटाके छलै, ओहि दिन खयने छलियै से। तऽ चलू गाइस, अब चॉप, ई चॉप भऽ गेलै। आओर ई सब सब काटऽके हमरा यार बनाबैके मन तऽ करी, लेकिन ई काट कूटवला काम हमरा बड़ा झंझट लगै झाउ लगी। दीपा अखन टी वी देख रहल है आओर दीपाके नानी ओकरा गोदीमे लऽ के हीटर लग बैसल है। आओर हम अभी बनबै छी। भोरेसँ हम हीटरमे बैसल छली, मम्मी खाना बनबै छलै, आब हम नाश्ता बनबै छी, मम्मी हीटरमे बैसल है। मतलब एके गोड़ापर भार कहियो नहि दियैके चाही। आ मम्मियो तऽ बूढ़ भऽ गेलै, आब कतेक ओकरेपर भार देबै? अपनो किछो करऽ पड़लै। तऽ चलू गाइस, सबके काटै छी, ताहिके बाद अहाँसँ भेटै छी। ओके गाइस, तऽ एतऽ शिमला मिर्च, प्याज आओर गाजरके भूजि रहल छी बटर धऽ कऽ। ये आब धरबै। गाइस, तऽ ई रेडी भऽ गेलै मसाला, मोमोके मसाला भरऽके लेल। ओहिमे आब झोल मोमोमे जे झोल यूज होइ हइ से बनाबऽ जा रहल छी। चाय पीते पीते, कैलाकि हम थाकि गेली, 1 घण्टासँ लागल छै। ठण्डो बहुते है गाइस। झोल मोमोके एकदम इम्पोर्टेंट एकदम चीज कहे तऽ ई पछाड़िसँ देखबै छी। देखियौ, उजरका तिल, मूँगफली आओर तेनाहिते भटमास चटनीके लेल तैयार है। ई तैयार है, सब चीज रेडी है। आ बस एकरा ठंडा होबऽ देबै, ताहिके बाद पीस देबै, ताहिके बाद मोमो भरै छी आब कनि देरमे। ओह, आटा तऽ सानैके बाकी है। भगवान, हम केना बिसरि गेलै? आब सानै छै गाइस। बहुते काम होइ है, कथी कहू। मतलब कुछो बनाबऽला सोचै छी, लेकिन काम सोचि कऽ टेंशन भऽ जाइ, लेकिन फेनो कऽ लै छी काम। कोनो बात, आरो कोनो काम तऽ नहि है गाइस। हम घरे बैस नहि सकै छी, मतलब भाई कुछो बिना कामके लेल नहि रह सकै छी गाइस। तऽ झोल मोमोके झोल रेडी है। एम्हर पानी गरम भऽ रहल है और एम्हर मोमो बनि रहल है। देखियौ, दीवा दे ए गीत सुने है दीवा अपन प्ले ग्राउंड में। अरे बो केस झबरी भऽ गेलै, केस बनि रहल है। गाइस, मोमो भऽ गेल है, आरो चढ़ल है और झोल सेहो भऽ गेल है। आब हम प्लेटिंग, प्लेटिंग नहि कहब, हम कटोरिंग करै छी, कैलाकि झोल है तऽ कटोरिएमे नीक लगतै। तऽ कटोरिंग करै छी भाइके लागि। कैलाकि अभी घरमे साई तऽ नहि है, काम पर गेल, ओकरा लग राखि देबै। तऽ this is for my brother. फिलहाल एते दै छी, एते फेनु थपला चलि गेल। तऽ गाइस देखियौ, ई है झोल। देखल, दिस is called झोल। गाइस, कते नीक लगी, एहन चटपटा है। हम टेस्ट केलिए। तऽ एहिमे प्लेटिंग करे जा रहल छी। देखियौ, झोल, गरम गरम झोल विथ गरम गरम मोमो, ठंडी ठंडी मौसम में। देखियौ। ये बासना जाती ऐसे ले। मम्मी के सुगंध से तुए लऽ लेबी तऽ खैते आदमी कथी। यही देखिए सीन अखन। तऽ चलू, भाईके दै छी और ओकर रिएक्शन जनै छी। चलू, सकै छी अहाँ सब, कते ठंडा हवा चलै गाइस, पूरा एकदम बुझा जेना कते ठंडी भऽ गेलै। आब बाप रे, पानियो पड़े हो ना, शीतो गिरे मारे। तऽ एक बंद कर। भाई, दिस is for you. खराब कहलकै तऽ मुँह तोड़ि देबै। हमरा खाइके मन भऽ गेलै। गाइस, क्या आपको क्या लगता है? बढ़िया है गाइस, बढ़िया है, बहुत बढ़िया है। साँची के झूठ है? सच्ची। कसम? कसम, कसम। यो यसमा अरू के हुँदैन अझै? यही यति हो। मतलब अझै अझै एक्सपेक्ट गरेको थिएँ। यही बनाउन मलाई 3 घन्टा लागिहाल्यो यार। ओ my God, यही बनाउन मलाई 3 घन्टा लागि गेल। कहीं आरो कुछो है? कैसा लगा तुमको? केहन लगलै? Oh my God, mind blowing! एहन मोमो हम कहियो जिन्दगीमे खैने नहि छली। क्या मार गयो। बुझा हम ओते बेहोश भऽ जेबै कते। खतरनाक बनेने है ना? बिलीव मी गाइस, बहुत सुंदर। टेस्टी है, टेस्टी। झोल आरो मस्त लग गेल एकदम। मोमो से बेसी बढ़िया झोल है। आब हम गाइस, आब हम होटल खोलि सकै छी। आब हम बहुते पैसा कमेबै, होटल खोलबै। आब मोमो, चाउमीन, फलना चिन्ना ढिमका सब। आब सुशी ट्राई करबै एक दिन, सुशी, सुशी। ओके गाइस, तऽ अहाँ सबके हमर ई रेसिपी केहन लागल? रेसिपी, ई रेसिपी हम अहाँके कहै छी, ई रेसिपी हमर नहि, यूट्यूब पर देख कऽ केने छी, बुझलियै? तऽ कोनो रेसिपी ककरो अपन पर्सनल नहि होइ, सब दोसरेके होइ है। तऽ हमर अपन कुछो नहि है, यूट्यूबसँ देख कऽ केने छी। तऽ चलू गाइस, अहाँके ई ब्लॉग, हमर झोल मोमोके ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करब। आ खत्म भऽ गेलै आरो। डिमांड पर डिमांड बढ़ले जाइ गेलै। तऽ चलू गाइस, हमहूँ जाइ छी खाइ लए। बाय। ओके गाइस, तऽ अहाँ सब दिनमे हमर टैलेंट देख लियै, मतलब मोमो बनाबऽके टैलेंट। आब अहाँ ई रातिवला ब्लॉगमे दीभाके टैलेंट देखियौ। देखलिए ककरा से बात करे, टीवी के रिमोट फोन में राखि गप करी, जेना बुझाइ दिन भर के बात कहै। हाँ, फल आइ एना भेलै, हाँ एना भेलै। चुप ले। देखियौ ने। 11 बजलै गाइज। आओर ई मतलब अखन तक सुतैके नाम नहि, एकर पापा खराटे मारिके सुतल है आओर एकर सुतैके नाम नहि, इएह करै है आओर हम बैस कऽ इएह देखै छी। खाना खैली? पूछ, खाना खैली? नहीं नहीं खाना। हाँ हाँ, खाना खा के जाना। हाँ, हे प्रभु, देखी तऽ पापा के मारे छै, पापा के मारे। देखी तऽ बदमाश सुतल पापा के मारे। देखी तऽ केना। ए ऐसा बदमाशी नहीं। देखी देखी, गिरले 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 ई बदमाश। तऽ साथी सब, अहाँ सब देखलिए दीभाके फोनमे बात करनाइ, मतलब टीवीके रिमोटके मोबाइल बुझिकऽ कानमे लगाकऽ ककरासँ बात करै छलै, कथी गप करै छलै, हम तऽ नहि बुझलियै। अहाँ सब यदि बुझलियै तऽ हमरा कमेन्टमे जरूर कहब के के बुझलियै। तऽ दीभाके बेसी नॉटीपन रातिमे होइत रहै। रातिमे 12-1 बजे तक ले सुते नहि है बेचारा। एकर पापा दिन भर काम कऽ कऽ रातिमे थाकि कऽ एहन सुतनाइ सुतल रहै है कि ई की कहू, सब सुतनाइके बर्बाद कऽ दै है दीभा। आ बेचारा सुतल रहै है आ दीभा जाकऽ मारै है, मुँहमे पीटै है। ताहिके बाद खेल खेलै है। देखै छी, टोपी लगा दै है, कहै पापा टोपी लगा कऽ सुत, ठण्डी हौ। तऽ देखै छी बेटीके नादानी, बेटीके बदमाशी बहुत नीक लगै है गाइस। कथी कहै छी, कोनो बदमाशी करै लेकिन ई मासूम चेहरा देख कऽ पिघलि जाइ छी, माया लागि जाइ है। नाचू नाचू, धूम पचक धूम धूम, नाचू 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 नाचू। ओके, तऽ हमर प्यारा प्यारा साथी सब, वीडियो ब्लॉग नीक लागल है तऽ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. दीवाके बहुते बहुते प्यार देब, आशीर्वाद देब। Good night, love you all, bye.